बौआ गे, माय आङनमे छौ? के छथिन? ए कनिया, अहाँ कहाँ दुन ब्लाउज सिबै छियै? हँ काकी, सिबै छियै ब्लाउज, साया, सूट, जे सियाबत। एखनो देखथुन ने, ब्लाउजके तुरपाइए करै छियै। बैसत। कहलहुँ हेँ, ब्लाउजके कते लै छियै सिलाइ? ए काकी, जेहन सिएथिन तेहन दाम। सिम्पल सूतीवला ब्लाउज सिएथिन तऽ 100 रुपैआ, अस्तरवला सिएथिन तऽ 200 रुपैआ आ डिजाइन विजाइन दिएथिन जेहि हिसाबे ताहि हिसाबे पाइ। सूट सिएथिन तऽ 300 रुपैआमे सूट सलवार। बड़ महग सिएबै छै कनिआ। हमसभ 10 टके ब्लाउज आ 5 टके साया सियाबै छलियै। बड्ड महगाइ भऽ गेलै तऽ 20-25 टके सिबियौ। एते महग। ए काकी, सब चीज एते महग भऽ गेलै। 20 टकाके ओ बटमके पैकेट दै छलै से आब 50 टका भऽ गेलै। 10 टके रील भऽ गेलै। तकर बाद आँखि नीक कऽ फोड़ै छियै तखन सियाइ छै। जा, बिना मेहनतके कोन काज होइ छै? कोनो अहाँके जा कऽ किछु खरीद कऽ आनि कऽ ओहिमे पाइ लगबऽ पड़ैए? अपन हुनरसँ कमाइ छी। 2-4 रुपैआ कम कऽ कऽ सिबियौ। हम एक दर्जन ई पाबनि भऽ जाइ छै तऽ सियाएब अहाँसँ। आब ई एते झमेला करै छथि तऽ केहन ब्लाउज सिएथिन से कहत। ए कनिया, हम अल्लर झल्लर वाला नहि पहिरै छी, हम सूतिए पहिरै छी, सूतिए सियाएब। सूतिए छनि तऽ 90 टका दऽ दिहथिन। 90 टका नहि देब कनिया, भरि देहक ब्लाउज सी दिअ, ओहिमे से एको रत्ती कपड़ा नहि कपचबै, 80 टका दऽ देब। आ परसू बरसाइत छै, परसू कहाँ छै, पाँचम दिन छै, तऽ अहाँ एहन करू कि हमरा परसू दऽ देब। ए काकी, इएह ने मारिते चिपरी एखन बेचै छलखिन हेँ, छल्लीके छल्ली, गोरहा। हँ कनिया, हमरे गोरहा चिपरीके चलते कते घर खेनाइ बनल, नहि तऽ गैस दुआरे तऽ उपासले रहि जाइ जैता लोक। ओ तऽ ई ब्लाउज कहिया लेथिन से कहि दैथ। कहिया? परसू दऽ ने दिअ सी कऽ। देखथुन काकी, अगर हिनका परसू चाही तऽ हिनका लगतनि 90 टकाके बदला 130 टका, आ नहि काल्हि चाहियनि तऽ हिनका लगतनि 150 टका, आ नहि चारम दिन चाहियनि तऽ हिनका लगतनि 100 टका। बड़ मलेच्छ जेना बजै छियै कनिया, पाइ ऊपरेमे फड़ै छै जे अहाँके हम एते एते देने जायब तखन अहाँ हमरा परसू देब। ए काकी, अपना बेरमे गैसके एहन जे तंगी भऽ गेल छलै, जे चिपरी 10 टकाके 10टा दै छलखिन से लोकके 10 टकाके 3टा दै छलखिन आ कहै छलखिन जे एखने कमाइके मौका छै, एखने जे कमा लेब, लऽ जाइके छौ तऽ लऽ जो आ नहि लऽ जाइके छौ तऽ देखै अपन रास्ता। तऽ हमरो एखन इएह पाबनि तिहारपर 2 रुपैआ कमाइके भेटैए। हिनको सियबाक छियनि तऽ देत, सी देबनि आ नहि सियाबाक छियनि तऽ इहो फेर अपन रस्ता नापत। सुनै छलियै कि फल्लाँके पुतहु बड़ बदमाश छै, तऽ हमरा होइ छलै लोक कलङ्क जोड़ै छै पाइ दुआरे। देखियौ केना कऽ मुँहे लागल बात कहि देलक। आब अयबो नहि करबनि सियाबऽ लए। हे दीनानाथ दिनकर, हमर जे ब्लाउज नहि सिलक एकर धन्धा चलहे नहि देत। आब जतेक टोलक लोकके देखबै ओकरा ब्लाउज सियाबैत आबैत सबके भरि कऽ राखि देत। गेलखिन भनभनाइत। बड़ चलाक छथिन। अपन चीज जखने कोनो चीजके स्कारसिटी हैत कि एकदम जबरदस्त महग कऽ कऽ बेचती आ दोसरके सामान फ्रीएके रहै छै। आँखि फोड़ि फोड़ि कऽ सिलाइ करै छी। ओहो दिन गेलहुँ डॉक्टर लग तऽ डॉक्टर पहिले 1000 फीस लेलक आ ऊपरसँ चश्मा 2000के देलक। कहलक नहि हिनका फ्रीएमे सी दैतियै। आब जेथिन दोसर आङ्गन छिछियाएल सिबै लए।